हाँ मैं कते देर लगा देला तू आबै में? कहाँ चलि गेल छली तू? मैं यहाँ ने कोने चली जालन लाते त खाना बनते उहे जालन लगा चले गाछी कते बौएलिए कते बौएलिए पूरा गाछी बौआ गेलिए लेकिन कतू ने जालन मिले। तकर बाद याद देखै कन बे जालन काट काट के काट काट के तकर बाद आनली और हां भीजो गेलु छत्ता पूरा भीज गेलै। देखी त मन तन खराब भ जेतै एना में। कहाँ त की करबी बेटा, की कर सकै छी? अरे एकरे त गरीबी कहै छै ना। गरीबी चीजे एहन होइ छै जे कि इंसान के एक रोटी खातिर दर दर भटकऽ पड़ै छै। और न जान अमीर सब त हर दिन कतेको रोटी कचरा में फेंक दैत होते हर दिन, लेकिन गरीब के वह रोटी ला भटका पड़े छै। खैर कोई नहीं, अब चल ला ना, अब झाड़े ले लो ना। हाँ तो जाइ छी हम। मैगे हाँ खाना कुछ नहीं बनेली? कहाँ बनेलियै हाँ? झाड़न तऽ छलैये नहि तऽ कतऽसँ बनेतियै हम? आब झाड़न लऽ कऽ आबि गेला तऽ आटा छै कनि घरमे, जाइ छी ओकरे रोटी बना देब आ नून तेल के साथे तू खा लिअ। किया तनकाली नहीं है कुछो? कुछो नहीं रे बाबू, कुछो तरकारी तीमन नहीं छै ना चाउर छै, बस तनिक सा आटा छै। जाइ छी ओकरे रोटी बना देब आ हमर बेटा नून तेल के साथे खा लेतै। ठीक छै माय, तू बना जल्दी छन लोटी आ हम नून तेल जले खा लेबै धाइ छिन के। ठीक छै, भूख लागल या माय, जल्दी बना बना, हाथ पैर धो दै छी। बरसात में जे है पूरा बथान के माल जाल के बथान सब कादो कीच से जे गिज गिज करै है, गिज गिज करै है। ताहि दुआरे गाय के जे है पोखरी भीड़ पर बान्हि एलियै हँ जे कादो में क्या कलिया रहतै का गलीज में बैसल। आ तब तक ये कुटी काटी कटै छियै, नदिमे सानी पानी लगा देबै तब जाकऽ जे ओकरा खोलि कऽ लेबै आ तब खुएबै पिएबै। देखै छियै बकरी से डिरिया रहलै हँ। आइ बकरियोके पत्ता तोड़ि कऽ लबै पड़तै कटहरके। की कहै छी अकेले कहाँ कहाँ करू। आ हमर पुतहु सबके कोनो माने मतलब नहि, जे बुढ़बा खेलक कि नहि पीलक कोनो धन फिकर नहि, खाली खट खट कऽ दियै बुढ़ारीमे, खट खट कऽ दियै बड़ चिक्का। एक बेर नहि पूछे जाओ भैया बाबू। ना ना गल लगे छिया दाई पूछा पूछा की बात है गे? आय की बात है? बस अनाहिते कहले बाबू। अचानक केला जे फोनो न करती जे बाबू अबै छिया। आय आय अचानक केला की बात है बउआ? सुना ला बात कुछ एहन छै कि कोन बात, कोन बात कह पूछा बाबू। पता नहीं तोहर पाहुन तो कल दिन से फोन फान नहीं करे छथिन। हाँ अब पैसा कौड़ी एको रुपया नहीं छै, घर में खाए खाए भाई आफत या साँझ खाइ छी तो भोर ला खाइ छी, भोर खाइ छी तो साँझ ला। आम के महीना है तोहर ना आम ला जिद कलकै ओकरा आम खरीद के दऽ सकलियै, एको रुपया हमरा हाथ पर नहीं छै। तो कहलियै जाइ छी कनि भौजी के कहबै तऽ किछु तऽ मदद कऽ देती ना। की कहै छै दाइ? वृद्धा पेंशन जे उठा कऽ लबै छै ब्लॉक से ओहो पेंशन ला मारि कहैत रहै जे हमरा दिअ हमरा दिअ। आ बुझी आ नहि देबै तऽ हमरा घरमे खेनाइ पिनाइ से बंद कऽ देतै। अहाँ बाबू तऽ हमरा मदद नहि करतै दाइ? एहन बात है तऽ चल चल हमहूँ कहबै तोरा भौजाइके जे हमरा बेटीके किछु मदद कऽ दियौ। ठीक दिक्कत अभी चलि रहलै हँ। घरे कहबै तब ने तकर बाद ने कुछ होतै। आब चल आ बेटा चल चल चल। आइए अहाँ जखन ब्याज वाला पैसा लेलियै तखन अहाँके मोन लागल। आइ अखन जे पाइ हम मांग रहल छी तऽ अहाँ नाकी नुकी कर रहल छी। आइ कथी छियै? हमरा पैसा चुपचाप से आके दऽ दिअ, नहि तऽ हम छोड़े वाली नहि छी, कहि दै छी। ठीक छै राखै छी। पागल सब कहाँ कहाँ से लोक सब चलि आबै है से नहि जाय। आँय जखन पाइ लेबे के रहै तखन चुपे चापे आके लऽ जेतौ, आ मांगैत कालामे हमरा मुँह दुखाइतो। एना कही लोक कनिया मामी ये मामी ये मामी ये मामी भौजी गोर लागै छै। मामी किया मुँह फूले ने छियै? गोर लगै छी। की भेल कनिया? इधर आबू इधर आबू। कहलहुँ की कथी बेटी के है अखनी बहुत दिकदारी चलि रहलै हन हमरा बेटी के ससुराल बुझलियै। लम्हान जे एको गो पाइ कौड़ी नहि हमरा पठबै है, ताहि दुआरे जे है किछु पाइ कौड़ी से मदद कऽ दियौ हमरा बेटी। एक बात कान खोल के सुन लेथिन, हिनकर बेटा 16 रुपया हमरा कमा के नहीं दै छल जे हमरा से ही मांगे छथिन घड़ी घड़ी। आ हिनकर बेटी आ हिनकर नाती कथी छै, अहाँ सबके कतौ भीख नहीं मिलैया जे बेरी बेरी चलाबै छै हमरा भीख मांगेला? हैं एहन बात अहाँ किया बजै छियै? एहि बेचारी के लैहर नहीं है, आँय एकर भाई भौजाइ नहीं है तऽ परू एहन बात अहाँ बजै छियै। लैहर छलै पहिले जहिया ई कुमार छलै, आ जहिया से हम शादी कऽ के एलियै ना तऽ ई घर के मलकिनी हम छियै, जे हम करबै से होतै। कहाँ कहै छी कि अहाँ मलकिने छियै? अहाँ मालिको छियै, मोख्तार छै, सब छियै अहाँ, लेकिन बेचारी दुखियारी हमर बेटी अपन जे ससुराल से भटका लेले हँ, दुख तकलीफ होइए खाए पियैमे, तऽ किछु पाइ कौड़ी दियौ जे अपन परिवार चलेतै। हमरा पास पाइ कौड़ी नहीं छल, पाइ कौड़ी छेबो छलै तऽ ब्याज पर लगेने छियै। अखन ब्याज वाला से बात करियै, उ पैसा देतै तब ना। हमरा पास पाइ कौड़ी नहीं छल, आ जादे एते दिक्कत होइ छल तऽ कतौ से कर्जा लऽ के दऽ देथिन बेटी के, सम्भालैत रहथिन अपना। नहीं भौजी, तेकर कोनो जरूरत नहीं छै, कोई बात नहीं बाबू, छोड़ दो। जब नहीं भौजी के पास तो कहाँ से देते? ये केना का छोड़ दिए है? आँय सबटा वृद्धा पेंशन हमर छीन लै है का, हम रखै छी देही में ही चलते। अब तू ही एला तोरे जे 200-400 रुपया हाथ में धरा दितियौ, सेहो पाइ कौड़ी लऽ लै है। आ अखनी मंगै छै कोइ हमरा पास नहीं है। आँय ई कोइ बात भऽ गेल? बेटी खाली हाथ जेतै तब। एक बात सुनथिन हमर, हिनका पेटो भरि खाना देबन आ ऊपर से हिनकर बातो सुनबन। एते ज्यादा अनफिट लगै छै ना तऽ बेटी साथे चलि जाथिन, रहथिन बेटी हियाँ, हमरा हियाँ रहै के जरूरी नहि छै हिनका। केहन बात करै छी? हम अपना घर लऽ जेबै तऽ कहाँ से खिएबै? अरे अपने दुनू मतारी बेटा दिन खाइ छी तऽ राति लऽ झकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला, बाबू के कहाँ से लऽ जेबै? और हमरा कारण बाबू के कोनो बात नहीं कहियो, कोई बात नहीं, हमरा नहीं चाही कुछो, जे नहीं ले तेने हम चुपचाप चलि जाइ छी। अहाँके प्रणाम करै छी, जेहे पैरे एलहुँ ओहे पैर अहाँ निकलि जाउ एतऽ से, हमरा नहि अहाँ सबके एहसान चाही। ओनाहु हम टेंशन में रहै छी दिन राति, कहाँ कतऽ से चलि एतौ भीख हाँ हाँ, अहाँके या तऽ भाय बाप तऽ ओकरा परिया कऽ रहबै जे मांस मंगा दै छै, मछली मंगा दै छै। देल लुकल छै आँय हमर जेकरा दल बजा पर लेली उ एते अपमान केलको, तैयो तू ठाव छै। बाबू चलै छियै, की करबै, हमर किस्मते में लिखल छै सबके ताना वाना सुननाइ, कियाकि अभी हमर दिन खराब चलि रहल छै ना, गरीब छियै ना हमसब, ताहि दुआरे भौजी के बात के तू नहीं बुरा मानिहा बाबू। कहलियौ नहीं चलै जाय, छी। हमर तऽ बस से नहीं चलै है घर, कोई बात तऽ हमरा पास जे पाइ कहि रही तब तऽ अखने निकालि कऽ दऽ देतियौ हम तोरा। बाबू बस तू अपन ख्याल रखिहा, नीक से रहिहा, दूगो बातो कहता तो सही नहीं मुँह लगैहा, नहीं तो 4 गो बात सबके सामने कहे तो नहीं निक लगता। ख्याल रखिहा अपन। ठीक चल है, बेटा। चल जा। जो चल। हे भगवान, केहन हमर पुतोह भऽ गेल से नहीं जाय, ई हमर राजपाट, हमर संपत्ति, आ से हमर बेटी एतऽ से जे है खाली हाथे चलि गेलै। आ बेटी टाटी बेचारी दुखे अबै है नैहर, आ से देखियौ हमरा पुतोह के एकटा रुपया आनि देलकै ओकरा, एकटा रुपया से मदद नहीं केलकै। माय गे। हाँ बाबू। कहलियो नानियो गाँव गेल छलियै तऽ मामी ने मदद केलकै, अब के की केना हेतै गे? आँय बाबू कोना अपन घर चलतै? कहलियै कि हाँ अब जा रहल छी तोहर मौसी गाँव। मौसी गाँव? हम अपन बहिन ल, हमरा बहिन ना बड अमीर हो, तोहर मौसी देखबे कर छोटकी मौसी हाँ कते अमीर है। अगर ओकरा पास जेबै ना अपन दुखनामा कहबै तऽ अपना सबके मदद जरूर करतौ। आ थोड़ी ना हम केकरो पैसा राखि लेबै, जब तोहर बाबूजी पैसा करी भेजथिन तऽ हम दऽ देबै पैसा। तो मदद करतै मौसी? अब से तऽ नहीं पता रे बौआ, लेकिन एक माय के सहोदरी बहिन छी, हमरा बुझाय जरूर मदद करतै। चल ना चल छी ओते, साँझ पड़ल जाय, फिर बारिश के मौसम छै, बारिश होय लगतै। चल बेटा घर हो जाइते है वापस। ये सुति ये रुकू न, ये हमहूँ चले ले, हमरो पूरा देह पर पत्थर घसवाबे के है, रुकू न आबै छी। बाप रे, अहाँ कते धरफड़ायल छी। अइया गे मोची मोची दाइ। हाँ दीदी। गोर लागै छी मोची। केना छै? ठीक छै, गोर लागै छी। अच्छा नीके रह। कतऽ जाइ छी बाइ? पार्लर जाइ छियै, देखै ने देह हाथ कते करिया हो गेलै, पत्थर घसबै पूरा देह पर। कहले बहिन किछु काज छलो तोरा सँ। कोन काज छौ? आय कहलियौ कि ठीक छै ना? चल ना मोची, घरे घरे चल। घरे चल। ए अभी कनका जरूरी काम से जा रहल छी, बोल ना बहिन के। बहिन गे, हम एहि दुआरे आयल छलियो कि हमरा किछु पैसा के मदद चाही। हाँ देखी ना, तोहर जीजाजी बाहर गेल छथुन, ओ पैसा कौड़ी नहि भेजलखिन हुनका, हुनकर फोनो फान नहि आबै छै, पता नहि की भेलै नहि भेलै, कुछ नहि समझमे आबै है। घरमे बहुत दिकदारी चलि रहल छै, ताहि दुआरे तोरा पासमे एलियो हन कि किछु पैसा हो तऽ चला दे, तोहर जीजाजी भेजतौ ना तऽ हम दऽ देबो तोहर पैसा। तू तऽ बुझबे करै छी तोर बहिन जमाइ कते बदमाश हो। आँय अगर जे हम दे देबै पैसा तऽ चार चोरी के मार मारतै, कहतै किया हमर पैसा देलहिन केकरो। लेकिन आँय? बहिन तू दोसर कोई के थोड़े ने देबी, कि तोहर अपन दीदी छी ना, हम पाहुन के कहबी कि दीदी आयल छलै तऽ केना कुछो कहतौ। गे दीदी अच्छा। तू नहीं बुझै छी, हम जब भी जा रहल छी पार्लर तऽ पूछ के हमरा देलकै हन 1500 रुपैआ, तब हम लेके जा रहल छियै। आगे बुझलियै? मोची आगे मजबूरी में लोग अपन अपन के नहीं छाप देते त के केकला छाप देते। आय तू तो हमर अपन मोची छी, आय कम से कम पैसा के मदद कर जाता ताकि हम किछु पूरा गाँव में थाक हारि कऽ तो हम तोरा पास ही एलियै, भौजियो के पास गेल छलियै, भौजी सेहा कहलकै अगर तोहर एहने कहबी तऽ फेर हम कहाँ जेबै गए। गे बहिन मगर हमरा पास में एको गो रुपैआ नहीं हो, नाम के लिए हम धनिक छी, नाम के लिए कपड़ा लत्ता पहिरने छी। अब तू हे बताही धनिक के रहे जकरा हाथ में पैसा बुझि रहे छै। गेलियौ सब बात, बुझि गेलियौ हम, बुझि गेलियौ कि तोरा नहीं दै के मन छौ। कोई बात नहीं बहिन गे, ओनाहितो भी अखनी हमरा सबके हालत खराब छै ना, ताहि दुआरे कतौसँ कोई नहीं मदद करते। ओही लए तोहर जीजाजी कमाइत खटाइत रहै छलौ तऽ केना सब जाइ छलियै, भौजियो तोहूँ सबके सब। आगे महीना में 15 दिन तऽ हमरे घर पर रहै छलियै, लेकिन जब अखन हमर दिन खराब हा तऽ सबके सब ठोकरा रहल छै नहि। लेकिन बहिन तू घबरो नहि, एक दिन फेर ओहो दिन ओहन दिन एतै जेकि हमरो घरवाला नीकसँ कमेतै खटेतै, हमहूँ सब नीकसँ पहिरबै ओढ़बै खेबै पीबै, हमरो घर दुआर नीक होतै, हमरो घर दुआर नीक होतै। चलै छियौ, चल बेटा, कोई अपन इएह नहि होइ बात छै। भऽ गेलै कि सुख में सब जाति दुख में न कोई। अरे कोई नहीं अपन होइ छै, सब गे पैसा बहिन। के साथी होइ छै, छोड़ दही तू हट। चल आब देख हम कतऽ से पैसा दिए। आँय हम जे पैसा दे देबै तऽ हमर घरवाला तब बोलते आ दे दिए केना, अभी एक बेर दे देबै तऽ 10 बेर अतै दौड़ कऽ, गे बहिन पैसा दे, बहिन पैसा दे, केना हम दे दिए। कते दिन के बाद परदेश से एलियै हन गाँव में। आँय गाँव घर के तऽ पूरा लोकेशने चेंज भऽ गेलै। आँय पहिले केहन गाँव घर लगै छलै, आब केहन गाँव घर सब लगै है का। बाप रे बाप, सही में कहे पहिले से ज्यादा गाँव घर डेवलप केलकै हन, पहिले से ज्यादा डेवलप केलकै हन। जाइ छी सबसे पहिले अपना कनिया से मिलबै, अपना बच्चा से मिलबै, अपना बेटा चुनालाल से मिलबै, जाइते मातर भरि पाजा के धऽ लेबै। माय हमरा बड़ जोर भूख लागल या, किछु खाय ला देना। अरे बाबू कहाँ से दियो कहला, हम घर में तो कुछ नहीं, एक मुट्ठी आटा रहो रोटी बना के खिया दिले, अब तो कुछ नहीं घर में। पता नहीं भगवान कते परीक्षा लेथिन अपना सबके। ऐसा बढ़िया ये जिंदगी से तो बढ़िया मौत दे दिया भगवान। नहीं जिए के ये गरीब की जिंदगी नहीं जिए के, हाँ जे कि अपना आँख के सामने बाल बच्चा भूख ले बिलक रहा लिया, बिलक रहा लिया भूख ले, अपन संतान के पेट तक नहीं भर सके छी, केहन माँ छी हम। बेटा रे हमर सुति रह, सुति रह। चुनालाल रे बेटा, चुनालाल, चुनालाल ने बाबू एले, बाबू एले, बाबू, बाप रे बाप, बाबू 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 बौआ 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 बौआ। तोरा जे हम नहीं बजबा ना नलाज बजबा। कैला बौआ कैला लूज लेबा, तू एक कबूल फोनो नहीं कॉलेज लाग। बौआ की कहियो, एकटा मुसीबत में रहियो फसल, ताहि दुआरे नहीं फोन करियो, आ फोनो सब चोरी भऽ गेल रहो बुझली, ताहि दुआरे। लेकिन एक भाई के अते अते दिन फोन फान नहीं करबे ने पैसा कौड़ी बुझलिए, पता है अहाँ के गैर मौजूदगी में हम सब केना के जिए चलिए। अरे एहन जिंदगी से तो बढ़िया हम सब मर गेल रहती। देखियो केहन बात कहै छी, कते केहन बात कहै छी। अरे आब हम अरे एक महिला अकेले घर में वो एकटा बच्चा के लगा सोचियो केना के की करबै, हाथ पे एगो पैसा कौड़ी नहीं, घर में एगो अन्न के दाना नहीं, केना के बच्चा के रखे चली हम ही बुझे चली। लेकिन अहाँ के तो कोनो मतलब नहीं, न फोन न फान न कोई खबर। हम हमर घर वाली हमर बच्चा जिंदो या कि मर गेल। अरे हम तो अते तक मजबूर भ गेली कि नैहर बहिन ला कोन कोन रिश्तेदार ला नहीं गेले, अपन आंचल फैलेली भीख मांगली, लेकिन कोई नहीं हमरा देला, कोई नहीं देला, कोई ने मदद के 1 रुपया के मदद नहीं कला कोई हमार, 1 रुपया के मदद नहीं बौआ कला। की करबीही, इहे दुनिया के रीत है, जेकर दिन खराब होय है ना ओनाहिते लोग ओकर मजाक उड़ावे है। लेकिन अब हम चलि एलहुँ, सब सही भऽ जेतै, सब सही भऽ जेतै, बुझली? आब कोनो चीज के दिक्कत नहीं होते। पैसा कौड़ी कमा के लिए हन सबसे पहले घर द्वार बनबे बढ़िया से, राशन पानी जते है सब गोटा मिल के खरीद के लेबै आ सब गोटा मिल जुल के खेबै। की हाँ, हमरा ले कपड़ा अनलक न, कपड़ा ले लिए हन, मम्मी ला साड़ी ले लिए, चूड़ी ले लिए, सब कुछ ले लिए हन। ये अब ते कपड़ा तेलवे नबका नबका नाम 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 नाम। ए ए अहाँ बैग राखू, बैग राखू, हम राशन पानी के सामान सब जाइ छै, हम आ दुनू, हम बेटा दुनू गोटा जाइ छै एखन लए आबै छै, एकरा बैग राखू। ठीक छै, आब टेंशन नहीं लिया, हम चलि एलियै ना। अरे दुनिया में कोई केकरो नहीं होइ छै, चाहे भाई होय, भौजाई होय, चाहे नहिरा होय, बुझलियै? कोई केकरो नहीं है। खुशी में सब साथ देत, लेकिन दुख में कोई नहीं साथ देत, कोई नहीं। अब अहाँ चलि एलियै, हमरा एको रत्ती कनिको दुख नहीं है, बस अहाँ साथ रहो, खुशी खुशी अपना सबके जीवन बीतते, खुशी खुशी। ठीक छै, चल बाबू दुकान चल, चल राशन पानी के सामान सब लाबै छै, चल जे चीज नहीं घर में चल। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन केहन लोग होइ छै। अरे जब दिन खराब रहे छै ना इंसान के, समय खराब चले छै, तो अपन पर परिवार रिश्ता नाता सबको बिसरि जाइ छै। अरे पहचाने तक ला इनकार कर दै छै कि ई हमर अपन सदस्य। आ वही ला जब दिन निक रहे छै तो सब कोई साथ रहे छै, खुशी में सब साथ, लेकिन जखने दुख आवे है तो हर कोई साथ छोड़ दे है। लेकिन कखनो अहूँ सबके एहन दिन आयत ना तो घबरायब नहीं, कियाकि एहि जिंदगी में तो दुख और सुख आबिते रहे छै। एकरे कहै छै जिंदगी के असली सच्चाई।